चलो तुम्हारे बाप का पैसा चोरी करबे तो तो दोनों यहाँ खड़ा है हमरो झांट पकड़। हाँ बाप का लौड़ा लेब हम ना खर्चा काल देबे खर्चा परसों देबे लौड़ा। अगे पगला पगला कहै छही बनाई देनी पगला गे कबने जन्म के छिंदहिया पगला गे। तोरा की बुलाओ के तोरा धोखा देलको रे? अरे बहन जी को छिंदहिया एगो धोखा देलको। ओ बाबू के रे रे छोरी धोखा हमरा दैये देल कहाँ समझलो ने? कहाँ रे? माधव जो न के जे आनो बात फोन नहीं करबो। ओकरा ई पता नहीं जे मकई में हमें घुर करा के लेलिए ओकरा सिले तोड़ी। ई बात रहे रे। तब ले सुनो। हाँ बोलो। आज धोखा मिल जाए। हाँ एकदम बाप लग जेबे। हाँ एकदम पैसा मंगबे हाँ। 2000 टका एकदम सिगरेट दारू खूब पीबे समझलो ने? तो बाप तोरा छै ने पकड़ के एगो 12 उखाड़ चलो नहीं देतो पैसा। चलो यार बाप ने तेन पैसा। हाँ बाप के गौरे मारी। गौरे मारी। हाँ हाँ, चलो यार। बाप बाप का इज्जत कर लो कर बाप बाप होले इज्जत कर लिए पैसा दे जे कोटका तो समझे छो देते फुसला लेबे बाप के। चलो अब नहीं फुस लेते ने चोरी करे पैसा। चोरी करबा? हाँ। बाप कर। चला ठीक छै चोरी करबे चल। चलो तुम्हारे बाप का पैसा चोरी करबे तो देखलन जो हम राखे छौ। हाँ देखला छियै रे। तो हम राखे छै। बाप छै ने हाँ। बाप पैसा राखे नोर के तरीम बटवा राखे। चलो तो चलो चल चोरी करेगा। भैया देखो बाबू छौ घर में। बाबू? हाँ देखो तो। हाँ, लगे छै बाबू नहीं छै की हो? ए बुआल भाग रहा बताओ नहीं तो। बाबू हो। बाबू हो। ओ बाबू। बाबू लगे छै मरी न की हो? लागे छै गान मरबे तुम सारा की हो? नहीं नहीं आज गान खेले हो तो अथी। कथी? सलीम योल के वीडियो देखो। तब? अरे बाप रे बाप चलो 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 जाए छै। बाप छिनरा छै। तब? चलो बाप लगा। का वीडियो हमर दू गो बेटा के बाप बनी गेलो छियै। हमरो बड़के ई वीडियो देखी उठी जाइ छै बड़के बने। हमरो दू गो बेटा जे छै उ देखै होतै की हो जाइ हेतै ओकरो सब। हाँ भैया हाँ देखो की देखै बाप सनी लियोन देखै छौ की रहा? लागे छै बाबू एक नंबर के छिनार। तो की देखै सनी लियोन वीडियो एनो एनो पैसा नहीं निकाले पारबै ठीक छै ने? हाँ पैसा लागे छौ वीडियो देखते देखते में नींद पड़तै ठीक छौ? ठीक तब ओकरा पैसा निकाली न छै। हाँ। बस सर आब नींद लागे छौ मन करे छौ सूत जइयो आब। चल बंद कर मोबाइल के सारो के। रे भाई हाँ हम कुछ नहीं छो जल्दी देख वेब गल नहीं उठी तो ना बाप गोड़ में ना देखै छियन। हाँ देख। Oh no। रे भाई हाँ लागे छौ मोटका लमका गोलका कोन चीज पकड़ा गेलो छौ? बाप का लौड़ा पकड़ ले गेलो। ओहने रंग लागे छौ। देख देख नहीं छौ इन्ना चिन्ह तनी पैसा देख। इन्ना नहीं मिलल। चिन्ह तनी पैसा देख। ठीक छौ देखै छौ। रे भाई हाँ मिली गेलो। राख जेबी में चल निकाल। चल या सिगरेट पी जा चल चल सिगरेट पीबे अब। रे भयो हाँ अरे सरवा पतर सुटकू आबि रहल छौ। वहाँ अपन दुनो बापक पैसा चोरा चोरा आबै छै। हाँ। आ बापक गोड़ फटै छै समझलो ने? हाँ। अपना दुनो से खर्चा ले ले ठीक छै ने? सही सारो बड़ा दोगला छौ। हाँ ओकरा से आब बहिन के कोट का नहीं। सही बात। चलो आबे दो ओकरा देखै छियै। ठीक। अरे सारो रे ई दोनो की फुसुर फुसुर करी रहल छै? लागे छै सारो आइ बाप के पैसा चोरी करी कैलो छै। आ चलिए खर्चा लेबै सारो ढेर के आइ बड़ा मजा आयते खर्चा करे में। पूरा दारू सिगरेट मस्ती से चलते एकदम। चलिए आ खर्चा ले सारो। रे की रे तो दोनों यहाँ खड़ा है हमरो झांट पकड़ खर्चा उर्चा नहीं देबा? बाप के लौड़ा लेबो हम ना खर्चा। खर्चा कर लो। हम केना करबो? कैला? तोरो बाप दिन रात मेहनत करी कमबै छौ, खर्चा तो सब करबो, हैं? खर्चा तो रहे पीछू दिन रात देते रहिए, तो कोनो खर्चा करबो ने हम सब करबै तऽ। अच्छा, हमहूँ कहियो करी देबो। यहाँ छौ ने? बोलो। यहाँ छौ ने? अपना दुनू फुसला फुसला रोज खर्चा ले लै छौ। यहाँ कहि दौ काल देबै खर्चा, परसू देबै, लौड़ा देबै। ई पतोर सुटवा सारो आजकल खूब तेज बनी गेलो छौ। हाँ। एकरा छै ने, एकरा छै ने, चलो सिगरेट पिला के फुसला के भेजा देबै घर। हाँ चलो। चलो। गिरे पतर सुटवा सिगरेट, हम पतर सुटका तोरा झलकै छिया। अच्छा। सिगरेट एकटा पिला दो। सिगरेट पीबा पतर सुटवा? पिला सर दो सिगरेट भैया। सिगरेट तो रह गेल ने जाओ तोरा। ना सुनो, अपन दोनों को वहाँ छोड़ी दोनों इंतजार करे होते हमरा, ठीक छै ना? तब पीछू जो आदमी से तब हो हम छोड़ी से मुलाकात करबै, ठीक छै ना? समझलो ना? हाँ हो। बाप आबि थो देखी लो तो जाबो ने थो बाप दूर ये मार। चलो निकलो आप लोग, मारो ना, हट मारो सरवा के। हट। सारो पैसा सब कम धरलो रहिए रे, कहाँ छै भैगिन चोद पैसा रे? सिरहनो हम रखलो रहिए, रुक सारो देखै लए दे। आरो बा कहाँ छै ई मादर चोद? लागै छै दोनो बेटा चोरेलो छै हमरो। ओ नालायक बेटा जे छै बहुत खतम छै। एकटा तऽ सारो छौड़ी बाजीमे जे छै निकलि गेलो छै, दोसरो जे बड़का बेटा छै मादर चोद ओ दारू पीते रहै छै दिन भर। आइ जाइ छियै मादर चोद के खूब मारबै भोंसरी वाला सबके। आइ जे छै मादर चोद के खतमे करि देबै दोनो नालायक बेटा। भाई चोद सब जाइ छियो आइ। की हाल, की सब करै अरे छौ? हड्डी, हमरो बेटो के देखलो छै रे दोनो टा के? तोरो बेटा? हाँ हाँ। तोरो बेटा सारो बड़ा नालायक छौ। देखलियो सारो के जिम्मा में ढेरी पैसा, समझलो? दोनों सारो गेलो छौ छौरी छौरी की बाजी भेलै ओकरो करे। मतलब रे? मतलब ई होलो, हाँ, दोनों सारो गेलो छौ छौरी बाजी करे, समझलो? अरे बा मादर चोद सब हमरो पैसा चोरा लेके जाने छै। ई गमछा के तोरी में सुतलो रहिए ने, सिरहनो में रखलो रहिए, चोरा के लाके भागी गेलो छै सारा। तन सिगरेट सब नहीं ने पिए छै कोनो बेटा रे? ना ना, सारो सिगरेट नहीं पिए छौ, बड़का मादर चोद छौ दोनों बेटा, समझलो? छोटको कुछ करे छै रे? छोटका? हाँ। उ सारो घप घप में जाइ छौ। घप समझे ने छौ केकरा कहै छै? ना, बतेबा तब ने रे। वाह, जे तो देखै रहो ओहि दिन। हाँ, तहूँ देखलो रे रे? ना ना, हम नहीं देखल रहियो, जानै छी हूँ। ओ हमरे बेटा चुतिया बोललो हाँ। तो मादर इंडिया। हाँ। त किन्ना गेलो छौ उ देखलो? गेलो नहीं छौ छै वहाँ छौरी बाजी करे ल वहीं। छौरी बाजी केकरो अड्डा फलनमा के रे? हाँ, फलनमे गेलो छौ। अच्छा, तब जाइ छियै। जा। लकड़ी बार उखाड़ियो हमरो। नहीं, दोनों टा झटकलो जा रहलो छै, कहाँ जाइ छै? अरे अरे, रुक ना रे, रुक ना रे। बाप गरजी रहल छौ, बाप चल जल्दी चलो, नहीं बाप घोड़े मारिल था। चलो। चलो। रुक रुक रुक। की बोलिया? पैसा बाप, हाँ? पैसा कहाँ दिलर पड़ गए? लौरा छै पैसा। कौन चीज के पैसा मांगे छौ तो यहाँ? अरे हम जे सुतलो रहिए तो ही सब ने पैसा चोरेलो छै रे। कोट कहाँ से लिया? यहाँ पैसा चोरी के नाम ले जाऊं? ई सारो बाप छियन। बाप अरे का कौन बाप? बाप नहीं, बाप कसा छियो? 1 टका दे ने जरूर पैसा के चोरी के जाऊं। सारो ई बाप खाली कमे करवाबै। अरे हड्डी बोललको कि मही चोरेलो छै पैसा, ठीक ने? तब आइलो छियो, तोरा दुनू टा के मारी देबो। खेत में देखिए जोन सब काम नहीं करे छै, हमरो तऽ पैसा चोराइए ने सभे। यथार्थ खेते भेजते रहे जो। अच्छा जा, चली जाइ छी खेत में सब। ठीक छै। बाबू हा। हाँ। की झलका छुन हा? कहाँ रे? लागे छुन ढोरी झलके। सारो तो सब यहाँ ध्यान दै छै रे। चलो खेत चलो। चलो भाग खेत, ठीक ना? भाग में छोरी टाइम मिले छी, जल्दी छोरी से मुलाकात करबै जल्दी। चलो। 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 देखलो ना एखनो? हाँ। लिखो ना। हाँ। मार के लिखो ना। हाँ। भेजी देबो बापा का हाँ। 10 में खर्चा मुझे गौड़े मारी। चलो, छोरी से मिले जल्दी। चलो।